बक बक कथी है ले ले बच्चा हम ले जा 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 देखो तो कथी करै छै जा चुपचाप नीक से खाना बना ना ना चल तो कर बा बाबू ना हमर ना के तोरा की बुझाउ गे हाय की बुझाउ तोरा कानू बाबू हमर गए सोना चुपचाप खाना बना नहीं तो लोल थुर के धऽ देबो हम हमरा उसे खाना पीना नहीं होतो कान खोल के सुन ले अखनी हम बपैया के बाजार आ हम आ फैसला का कर रहतो कत्ता कत्ता फैसला बैठ बैठ किया अखनी हम किया गे किया बैठबो हम जा कभी से हाय एकरा लऽ के जे हम अते परेशान छियै हम छी जलमोना अकेले हम ही एना कहले रे बच्चा खसुआ कि हम नहीं अपने बच्चा लेबे नहीं बोलू ले ना बोलू बाद में जे होते से देखल जेते संभाल नहीं संभाल संभाल ना हमरा बूते केना संभालते गे केना संभालते गे बात करै है का धाई धाई हमरा बाबा दादा पुरखा के उकैर दै है का अखन मरला है दादा तो सारा हम पढ़ले हो ओकरो सारा उकड़ के झरा फिर देबो हम कह दै छी हां बजर खसुआ देखबी तू देखबी काथी देखबै देखबी काथी देखबै झरा टमाटर खा देबो सीधा हम तू तोरा कथी हम तो कुप्पा कह देबो हम छोड़ देबो हम छोड़ देबो रे अल्लाह तोरा जिया से कमजोर हम हैं कथी कमजोर हम तोरा कथी से। बुझाई मैं डंडा से हम ठीक कर देबो नहीं कानू बाबू बेला हमर जिया बेटी है कहीं की बा नहीं नहीं कानू इधर नहीं कानू नहीं कानू जो खाना बना चुप रह ले पकड़ ला अब अब आ कोनो खाली तब देखी बौआ गे लका जो अमहर लका जो अमहर उमहर जो अमहर देखै छियै मर्दाबा के की समझ नहीं मौगी हैं आय आ आ आ आ हे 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 आ हे हे जा जा आगे मौगी गे जा हाइक दल का छौरी गे जा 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 कथी करे तो साफ कर जा इधर आ ना गे कल आ तू साफ कर गे छौरी हाइक दल साफ कर बुझियो हम केना साफ करबै का कैला जना मात्र होय हां हम मात्र करे गुतर मुतर आ तू बड़ नीक चुप हम बड़ नीक खाली गुहा मुतर करैत रहुआ ई गे जल्दी पानि खोल दी तू ना गे कर आय तू कर डंडा खोदल कर तो हम कथी करियो माँ कही है कथी कर तोरा गोदी में तू कर हम आज बाप रे बाप कोन खानदान के ई जे है बजर खसुआ कहीं के हाँ, अकेले हम ही कहाँ ना कुतर मुतर करू ई बड़ नीक बड़ चिकन ठक्का मार धर बहरी लगा चल कहीं के नहीं तो कोर फुट्टा कहीं के खाली हमरे परेशान करत घरो करू आ ऊपर से बहरो करू आ बच्चों के हम ही रखू हम ही रखू बच्चा के हम ही परेशान हो खाली हम ही नहीं हम बढ़नी बढ़नी मार ले तऽ फेर कथी ला छोड़ दै छी तऽ मन पदराय है मन पदराय है मगिया हवा कहीं के हरदम रहत घर में घुसल हरदम घर में आपके खा जो घोचिया में हमरा सब कर्म कराबै है का आय घोचिया तोर में सब काम हम कर्म कराबै आय ई धिया पुता के हम गंदा खींचे वाला धिया पुता के गंदा खींचे वाला बुझियो छौरी हक देल के से कपड़ा खींच रहलियन हम आई घोचिया के एकरा माय के कहै छियै तऽ हमरा चारिटा बात कहै है चारिटा बात के चुप ना बाप के खेबे तू बाप के खेबे घोचिया के बेटी बाप के खेबे रे बजर खसु हां अच्छा कला हमर बच्चा कोन है कला कोन बच्चा हमर हां नाती बही के नगर हां आ गया तो समझ गेलै गो बाबू हमर गए ग में बेचा के कना के मार देते बजर खसु अरे नाती कही के बाक से बाक देखो की बोलिया बाबू नहीं कान बेटा नहीं कानू तो आ हम छोड़े वाला बोला नहीं छियो छोड़े वाला नहीं छियो हां गो बाबू अखने तोरा बाप के हम फोन करे छियो रानी बेटी कला कानू छी गए आई घर में तोरा रहे के हां हमर बच्चा तऽ के जेना मार मरदबा देते के तेल करे पड़तौ। नीक जकाँ रह तू गो बाबू नीक कला जकाँ रह। बच्चा नहीं कानू हाँ बाबू ई मौगिया बुझ की लेलक हन आय ई मर्दबा के जे है कते घर तर खींचे आय उठौनी के जाय घा फिर जैसे कपड़ा हम खींचबै की बुझाय एकरा अखन एकरा बाप के बजा के आ तकर बाद हम कहै छियै सबटा बात मर्दबा के लड़पन करे ते मर्दबा के हेलो हेलो गोर लगै छी बाबूजी नमान खुशी रहू खुशी की रहू आय गोर लगै छी अहाँके अन कानू ता खुश रहू अहाँ जल्दी से जल्दी आबि जाउ हमरा घर पर धोराईपुर अन की भेना छै की भेलै सब बात हम फोन पर नहि कहबै। राखू ई बेलजिया निमझनिया आय हमरा जे कहे खातिर हमरा चाटा गारि पड़ि देत अबै अबै पहिया तब तोर जवाब लिया ओकरा से तब ओकरा जवाब ली है की बुझाइ है मर्दवा के तू गारि पड़ देबी गए मर्दवा के तू गाड़ी पर भी नहीं कानू बाबू नहीं कानू नहीं कानू नहीं हो हमर बेटा या मम्मी ला रहते मम्मी ला रहते नहीं देब हम पप्पा ला नहीं देब पप्पा ला बाबू को नहीं कानू सुत जाओ तो बेटी सुत रहो तो रात भर गेलै कोई ला हा नहीं कानू हे आ आ या या हाया गे बेटी हाया हाया खेलाओ ना हमर बाबू के हाया हे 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 हाया देखी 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 नहीं कानू बाबू को नहीं कानू नहीं कानू बाबू ने हमर का नहीं कानू सोना नहीं कानू कोयला कोयला के बाबू पप्पा पप्पा नहीं कानू नमान की बात अरे की बात आय अहाँ तऽ बजबे नहि करू बजबे नहि करू अहाँ आइयो अहाँ के बेटी की समझ लेलक हन आय अना की मैंने जा हमना त कुछ बुझबे नहीं कनिए की में देखू किया ये के कान में आल छी अहाँ हमरा जे है गोर लगै छियै तू कखनी दाई कुछ ना कुछ चला ना तू अना की कहा जा जा चलिया वो नमनो बाबू ना ना बेटा, होता कल हा। पाना छले ओकने होता बहुत चले त पाना चले ले गेलिए के कान में नमन मा फोन कन गो आ नमन मा जे फोन कन गो नाचते जे भो के गोला गोला हम त अता पहुंच नहीं की कहै जा हमर बात पहले सुनू हां बाजू अहाँ के बेटी के हमर बात एकदम नहीं सोहाय है एकदम नहीं सोहा रहले आइयो हां से हम छियै की हम से से पहले कहियो बाबा नहीं ना अहाँ छियै अरे तो हम छियै तऽ हम जे कहबै से ने करतै आँय ठीक बात बिल्कुल ठीक बात अहाँ कहना आन छियै दाई नमान की कहना आन छौ देखा कनी हालत हमर बेटी के हालत देखा कनी तू देखा कनी केहन कारीगर के हालत भऽ गेलै आ लो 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 बेटा नन्ना नन्ना सोना हमर नन्ना आयल बाबू के किया कहने जा ओ बाबू हैया है देखो बेटा नन्ना देखो आ ना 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 नन्ना ना ना रंगमा ना ना बेटा हमर नहीं कौन तो आ नहीं ना ना ललियो बिचकुट की कहै जा तोल बाप कना ना फोन केलको त बिचकुटो ने लेलियो बाबूजी कनी हमर कह। बात पहले सुनू इधर है बाबू ना अपन को संस्कार नाम के चीज नहीं है देखो के बैठला तने हो कुर्सी दियो कुर्सी दियो तो बेटा हम हमर ओते आदर नहीं करै छी का आखिर तोरा ना बाप हम दे बेटी दे तू दे की बात भेलो कौन कन खाली तू अतबे कौन? कह बाबूजी ई की कहते हम कहै छी अहाँके अने बाजू ना कोई बना त बाजू अहाँके बेटी के हमर बात एकदम नहीं सोहाय है 5 मिनट काम कनी बुआ के चुप करा के आबै छियै रुका जो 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 हम बाजू ना बैठू बाजू बैठू बाजू हम अहाँके बाजू कहै लए की बात? चाहै छी हाँ कि आखिर अहाँके बेटी के बियाह कऽ के हम अपना घर किया लेलियै जे घर में हमरा सुख हुए आँय? बिल्कुल सही गरम बात। गरम जे है खाना पका के दाल भात तरकारी नहीं तो सोहारी तरकारी बना कर दे ठीक बात जल मरल कहीं से अभी तक सेवा सत्कार कोने बिल्कुल ठीक आ बात से यहाँ के बेटी में कोनो गुण नहीं देख रहली हन गुण नहीं जखने देखै अबै छी। छी त हमरा बुआ पोता कहै है है हैं बेला जा खानदान के खानदान हमरा जे उकैर दै है दादा पुरखा के अने हमन बेटी त दूध के धुआं है कान फे- फे- हमा बेटी के बालत में त ये को न बाजो ने यहाँ बाजू बाजब की आओ ओ अपना दही के अहिना थोलो खट्टा नहीं कहै है आइयो अहाँ के बेटी हमरा धाई धाई गाड़ी पड़ देलकै हन अहाँ कहै छै दूध के धुअल है अने तोनी के ई बात हम बेटियां से पूछ सकै छियै अगर बेटी हमन कोने ना त हम बेटी के काम बजा बजा ओकरा काय हां ये न मनमा की माइज रहन छौ आय की न मनमा बात के है न मनमा के तू बोंगा के पौधा कह दै छी तू बैठा तखन हाँ। बैठा तू आगे ओन्ने नहीं बैठबो ओतै ना ना बैठा। खून बहाही आब कनी कह देखो मैं दूगो लगा के कही देखला हमर बेटी के की हाल छलै अखन देखन दे देखला कि नहीं हाँ देखला छेता देखबे के अपने से देखल हा बाप ने बाप आगे हाको पीको भऽ के कानै छल हमर नातनी हम ओकरा कारण हम बाबू परेशान रहै छी आइ हो बाबू हम हाँ। जे कनी खाना बनेबै तऽ हाँ। बौआ के नहि राखि सकै है बिल्कुल सही बात नहि राखि किया सकै ने ना कहै छी अहाँ आइ हम केना रखबै यो हाँ ना केना के रखबै? बात कर हाँ और बाबू अगर हम घर बाहर लेबै बच्चा बीच में काना लगलै हाँ। तऽ की अंगना नहि बाहर सकै है ई एते बड़का अंगना जे है तऽ नहि बाहर बिल्कुल सकै है सही गप नमान किया ने बहाय दै छी अहाँ अरे महिला वाला काज हम किया करबै अंगना किया अहाँ बहारबै चुप ना हूँ बेटी बाँच। आ जेना हम कल पर जाइ छी पानि भरै ला, आ हाँ। पानि भरा जाय बाल्टी ना, बुआ काना लगे, हम दौड़ के भागि जाइ छी, तऽ की पानी के बाल्टी उठा के नहीं लाबि सकै हियै? ठीक बात। आने किया ने आनि दै छै नमान? है हाँ। दही में जे सही मिला रहलियै हन से गलती बात नहीं भेलै। हाँ, घर के घर नहीं होय है कथी ले घर के काम करे ले। बाँच आना के बाँच। आ हम जे कोनो काम करै छी आ बुआ के रहे रखने ई, हाँ। हाँ, बुआ लेटिन के कर दे है त ई धोइ सकै है? बाप रे। धोइ किया न सकै कान? बिल्कुल सही गप कहै छी बेटी। आ तहुला हमरा हल्ला करैत रहै है। देखक तऽ आने छोटा छोटा काम अहाँ किया नहि कऽ दै छियै? अते काम जे कहै हमरा करे ले, हाँ, जे एकरा पकड़ के भरि दिन हम घर में रहबै आ कमेबै खटेबै नहि। आँय, हम देहारी कमाय वाला आदमी छी आ काम काज में बिजी रहै छी का, आ जानते छियै कते भीड़ पड़ै है काम काज में, आ थाकल मारल अबै छी तऽ चाहै छी गरम गरम बना के हमरा देत, आ से झट से हमरा काम हरा दैया। अंगना बहेलू, कछौरी के धरू, नहीं हो कर बर्तन बाबू। में बुझल तऽ नहीं हो हाँ, बाबू। यही कर। आने इहो नेमान झूठ बजै ह। कानू हमन कहै के मतलब लोग जमता के अंगना में लहै है, घर में लहै है कान, तब तक माल मचा के लोग केला दे है कान। आ घर के एगो कामे भऽ गेलै तऽ कऽ दै के चाही। ऐ बिल्कुल ई से कोनो तऽ खराब बाबू, काम नहीं भेलै यौ। कहियो कनि कहता। अपनो घर के काम करे में लोग के लाज लगतै, लजिया। आ से सुना ना, कहियो नहीं कहता कि ला कनि बेटी के, कतऽ गेल हमर बेटी, कहियो पूछबो नहीं करता कि हमर बेटी कतऽ है, केना है, नहीं आइयो, है। एहने काम ई करे खाली छी। हमरे बेटी है। अरे जखने छौरी के लै छै गोदी में के छौरी हाइक दै है हमरा गोदी में, ताहि दुआरे हम नहीं लै छी जे धिया पुता के। आना बाल बच्चा जांग पर हाइके देतै तऽ की जांग के काटि के हटा देतै, फेंक देतै यौ? हमरा नहीं निमन लगै है बात सब, बुझलियै? भाई। अतबे बात तू कहत कनी, हम अपना घर में दुए प्राणी छी त हम तेसर केकरा कहिए? नहीं बुझा सास ना। है, नहीं ससुर है। जब सासो जे रहते तब ना हमरा करते, बच्चा के रखते त हम भनसा भात करती, घर अंगना के अच्छा, काम बाबूजी। करती। बिल्कुल ठीक बात। अरे यहाँ फटला है गंजी, आ अरिया लग ओकरा चलि एलियै। आँय? आने नमान कहनू नहीं, नम नोचना होता हमरा गांव में भोज आय कान। हाँ। बुझलियै? हाँ, हाँ। ओकने होता पाला छलाई ना जाय चलिए, नचते में आप फोन कऽ देनियै, छान के पानच किनू, भागल भागल अहाँ नंग आबै पड़ल। यो कम से कम परस तक अंगना यहाँ पहुंचा देतियै। अब तू वो बेचारी से भूखले होतै। आब की पानच लू बाप के आलू, हमर बहुआ है तऽ भूखने कानू खाना बनेलू हम तो नहीं दिया, ये खाना लो जा, कर जा, के जा, भाई। जा, जा। कतऽ जाइ छै खाना नहीं बनल है हौ? या बाबूजी। आहा। ये खाना कहाँ बनल? नहीं बनल है बाप, देखो देखो। ए, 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 ए। भात है ओहिमे हौ। देखी दाई, ये खाना लो जब भाई तो तो ले के तो आ हम खाम। आ आ भोज वाला भोज सौदा न तो ओकरा होता कि हमरा भात से नुकल न ते। जा तो हम सब कथी आ तू खेबै? केकरा बात पर चले एकरा? ऐ छुछुला के छुआ, एकरा बात पर चले ला तू दौड़ल दौड़ल। आय? की कहै जा नमान के गप त सुनै के कोई जाय। बात करतो तो हां। कोनो एकटा घर के काम कहियो करला त तोरा फोन कर दे, कोनो बात भेलै हो बाबू? आने कोई बात नहीं। जा, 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 की में नहीं, की में नहीं। गे my गे। अरे ई अरिया कहाँ लो छै ई तसला वाला? झाँक दी, झाँक दी। आँय? ई छोड़ के दह, छोड़ के दह, हमरा जा, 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 जा। पड़तै हां। जा बाबूजी। आहा, बाप, अपन हमरा हम फेर नहीं खाना छीन बनबऽ सकै छी। पड़तै। बाप रे बाप। अपन यौ, नहीं छीन सकै छी। बाबू। यौ, खोल दियौ, बाबूजी। खोल दियौ। यौ, देखियौ, देखियौ दलित रहा खानदान के। आँय? सबटा भात उठा के लऽ गेलै ना, आ हम खेबै बाप के आलुआ? आँय गे? बाप के आलुआ। हम कथी कहियो, हम कथी कहियो, कथी कहियो हम? तुम बोललियै हमर बाप के, आ तै दुआरे उठा के लऽ गेलै भात, आ फेर हमरा करऽ पड़तै। कथी लगत रहे? हम करबो भनसा बनबै? तऽ करतै के? हम भनसा करबो तोहर आब। बाप उठा के लऽ गेलै, तू ना करबी तऽ भनसा? तू बोललियै हमर बाप के तऽ हम भनसा करबो आब। हाँ, तू कर। जाकऽ, तू जाकऽ भनसा कर के जोबऽ तऽ। तू जाकऽ भनसा कर के जाइ छम बेटी के लऽ कऽ सुतै ला। आ भनसा भऽ जेतौ तऽ हमरा उठाबिहे। नहीं तऽ दाँत तोड़ि देबो, कहिके बाद जा दाँत हम। सुत गा ना, हे? सुतबो, सुतबो नहि हम। गे, जे सुतबो हम नहि। ककरो कहि नहि सकै छियौ। अपने बना के खेबै, आ आराम से जाके ठाढ़ छौ तऽ सुति रहबै। हमरा ला चौकी बना पर। के चुपचाप हम जाइ छी ए, सुतै ला। आ बना के खाना हमरा आदत उठाइए। खत्म होइ छै, नहीं तऽ याद दाँत है। तोड़ि देबो हम। जे हम जे धऽ लेबौ, धऽ लेबौ तऽ सीधे तोड़ि देबौ हड्डी। हमरा मारबिही? तोड़ि देबौ। भाग बजर खसो, भाग। दोसरा मर्दबा नहि लागी। खाना बना के नहि बोलल तऽ कहि दै छियै, बेलना के मारि याद रखिए। याद हँ, रखिए तऽ बेलना के नमरा मारि। देबौ हम, नमरा याद रख देबौ। बजर खसुआ कहीं के। हाथ जे चलैत रहैया धोछिया के बेटी के, हाथ जे चलैत रहैया, आ गट्टा जे उल्टा देबै तऽ सीधे अबाह भऽ जेतै। न खाए जगतै न पानि पिए जोकर रहतै। आँय देखियौ, हाथ जे मचोड़ि देबै तऽ डैमेजे भऽ जेतै। आँय, आ खर्चा तऽ हमरे लागि जायत, ताहि दुआरे नहि कुछो कहै छियै। की कहै छी, ससुरजी हमर ठीके कहलकै जे बहू केलियै हन तऽ ओकरा सङ्गे जे है बात झेलहे पड़तै। आब छौरी कोना है तऽ रखबै ने तऽ खाना के बनेतै? आँय, आब धिये पुता देह पर हेक देतै तऽ जांग काटि कऽ फेंक देबै कि दुनू आदमी आपसमे निपटारा करय पड़तै बात विचार कऽ कऽ आँय देखियौ अपने सबके एहि दुआरे कहै छी कि अपनो सब जे है विवाह शादी कहै छी तऽ पत्नी जे कहै है एहि बातके देखरेख करियौ बुझलियै ओहि बात पर फॉलो करियौ जे की कहै है पत्नी रे कोनो काम काजमे बेचारी लागल है तऽ अपने साथ नहि देबै तऽ अकेले बेचारी केना घर सम्हारतै हमर पत्नीके इएह कहैके मतलब है लेकिन ओहि बात पर ध्यान नहि देलियै ताहि दुआरे धाँइ धाँइ हमरा जे है मारि बैठलै आँय तऽ गलत काम करबै तऽ अहाँ पर जे है प्रहार करबे करत आँय ताहि दुआरे कहै छी एहन काज नहि करब दुनू पानी मेल मिलापसँ घर चलाउ आ घरके जे है उन्नति करू आ या विकास करू।